अरे भाई की सुनू? रसगर सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। जैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। तीनटा अस्थायी न्यायाधीश के अस्थायी करबा लेल न्याय परिषदक सिफारिश। प्रधानमंत्री नेपालक आग्रह में शीर्ष नेता सभक बैसल बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। जनकपुर में रुपैया लूट कऽ भागि रहल एगोटे गिरफ्तार आ भारतीय सेना के प्रमुख जनरल सिंह नेपाल भ्रमण में आबि रहल। सर्वोच्च अदालत में कार्यरत तीनटा अस्थायी न्यायाधीश के अस्थायी करबा लेल न्याय परिषद सिफारिश कयलक अछि। परिषद के आजुक निर्णय के अनुसार अस्थायी के लेल सर्वोच्च अदालत में कार्यरत न्यायाधीश गिरीश चंद्र लाल, अवधेश कुमार यादव आ सुशीला कार्की के नाम सिफारिश कयल गेल छनि। तहिना परिषद पुनरावेदन अदालत सुर्खेतक न्यायाधीश निर्मल ढुंगाना के वैदेशिक रोजगार न्यायाधिकरणक अध्यक्ष में नियुक्त करक निर्णय कयलक अछि। शांति प्रक्रिया आ लोकतांत्रिक संविधान निर्माणक सुनिश्चितता आधार के प्रतिबद्धता व्यक्त कयला के बाद नेपाली कांग्रेस माओवादी नेतृत्वक सरकार के मानक औपचारिक घोषणा कयलक अछि। कांग्रेस संसदीय दलक बैसार के बाद आयोजित पत्रकार सम्मेलन में दलक नेता रामचंद्र पौडेल कहलनि जे सहमति निर्माणक लेल कांग्रेसक उम्मीदवारी अछि। नेपाली कांग्रेसक उम्मीदवारी शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के सुनिश्चित करबा लेल अछि हुनक कहब छलनि। शांति आ संविधानक सुनिश्चित आधार तैयार भेल तऽ माओवादी अध्यक्ष प्रचण्डक नेतृत्व स्वीकार करबा लेल कांग्रेस तैयार अछि पौडेल बतौलनि अछि। प्रधानमंत्रीक राजीनामा के बादो माओवादी सरकार के मात्र केंद्रित केने अछि हुनक आरोप छलनि। एहि बीच संसदीय दलक बैसार शांति प्रक्रिया में भऽ रहल देरी प्रति आपत्ति जनबैत शांति प्रक्रिया आ लोकतांत्रिक संविधान के लेल विगत के अड़ान पर यथावत रहबाक निर्णय कयलक अछि। तहिना बजट के अभाव में देश गंभीर आर्थिक संकट में फंसि रहल कहैत अविलंब बजट लाबक तैयारी करक बैसार निर्णय कयलक अछि। विषाक्त मदिरा सेवन से सर्लाही में 3 आदमी के मृत्यु भेला के बाद पुलिस घरेलू मदिरा नष्ट करक अभियान शुरू कयलक अछि। हरियौन इलाका प्रहरी कार्यालय आई करीब 20,000 लीटर घरेलू मदिरा नष्ट कयलक अछि। विगत 3 दिनक अवधि में जिला भरि करीब 30,000 लीटर मदिरा बरामद कऽ नष्ट कयल गेल पुलिस जनौलक अछि। पैघ परिमाण में मदिरा बरामद कऽ नष्ट कयला के बाद सासापुरक स्थानीय पुलिस ज्यादती केने कहैत किछु देर पूर्व पश्चिम राजमार्ग जाम कयने छल। विगत शनि दिन बेला गाम विकास समितिक विजय ठाकुर, शुक्र दिन किशनपुरक गोलिया देवी मंडल आ रामपुरक एक आदमी के विषाक्त सेवन के कारण मृत्यु भऽ गेल रहैक। विषाक्त मदिराक सेवन से 3 गोटे के मृत्यु भऽ गेला के बाद जिला व्यापी मदिरा नष्ट करक अभियान शुरू कयल गेल सर्लाही के प्रहरी उपरीक्षक पूर्णचंद्र जोशी जानकारी देलनि अछि। प्रमुख प्रतिपक्षी एकीकृत नेकपा माओवादी कामचलाऊ सरकार के दीर्घकालीन महत्व राख के संवैधानिक निकाय में नियुक्ति करबाक अधिकार नहि रहल कहैत विरोध कर रहल समय में सत्तारूढ़ गठबंधन के किछु दलक नेता सब सेहो ओहि प्रति असहमति जनौलक अछि। राजधानी में आई आयोजित साक्षात्कार में बजैत सत्तारूढ़ दल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष हृदय त्रिपाठी आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टीक सह अध्यक्ष प्रकाश चंद्र लोहनी कामचलाऊ सरकार संवैधानिक निकाय में नियुक्ति करत तऽ ओ देश में राजनैतिक समस्या के निमंत्रणा देत कहैत असहमति जनौलक अछि। तमलोपाक उपाध्यक्ष त्रिपाठी कामचलाऊ सरकार संवैधानिक निकाय में नियुक्ति करबाक निर्णय करत तऽ ओ अपना सबके मान्य नहि हैत कहैत ओकर कड़ा प्रतिवाद करबाक चेतावनी देलनि अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपालक आग्रह में आइबेरिया में प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में बैसल माओवादी कांग्रेस आ एमालेक शीर्ष नेता सभक बैसार निष्कर्षविहीन सम्पन्न भेल अछि। बैसार काल्हि फेर बैसत बताओल गेल अछि। आजुक बैसार में संवैधानिक अंग के पदाधिकारी सभक नियुक्ति, बजट, शांति प्रक्रिया सहितक विषय में परामर्श होबय के छल। मुख्य राजनैतिक दलक नेता सब प्रधानमंत्री चयन करऽ में ओझरा रहल समय में संवैधानिक राजतंत्र के वकालत करैत आयल तीन गोटे नेता सब पछिला राजनैतिक अवस्था आ संवैधानिक राजतंत्र के बारे में पूर्व प्रधानमंत्री एवं नेता कृष्ण प्रसाद भट्टराई संग परामर्श कयलक अछि। पार्टी संस्थागत रूप में गणतंत्र में जाय के निर्णय कयला के बाद नेपाली कांग्रेस प्रत्याग राजनीति में निष्क्रिय रहैत आयल भट्टराई सब भेट शाहीकालीन मंत्री परिषदक उपाध्यक्ष डाक्टर तुलसी गिरी, कमल थापा आ पुरान नेता विश्वबंधु थापा हुनक ललितपुर के बाँडे गांव स्थित आश्रम में आई पहुंचल छलथि। भट्टराई संगक भेंट में राजावादी नेता सब देश के पछिला राजनैतिक अवस्था, संवैधानिक राजतंत्र सहितक विषय में परामर्श केने स्रोतक दावा अछि। पछिला समय विभिन्न धार्मिक कार्यक्रम में सहभागी होबय के बहाना में पूर्व राज परिवार सक्रिय भ रहल समय में राजावादी नेता सब भट्टराई सब भेंट के महत्व के साथ देखल गेल अछि। जनकपुर में रुपैया लूट के भागि रहल एगोटे लुटेरा के धनुषा पुलिस गिरफ्तार कयलक अछि। आइ भिनसर करीब 11 बजे बलराम प्रसाद गुप्ता जनकपुरक नेपाल बांग्लादेश बैंक सँ 10 लाख रुपैया छोड़ा कऽ राष्ट्रीय वाणिज्य बैंक में लऽ जाइत काल दू गोटे के समूह में रहल लुटेरा सब ओ रकम लूटि कऽ भागल छल। लूटि कऽ भागि रहल समूह के स्थानीय भानु चौक में रहल पुलिस करीब 500 मीटर खिहारि कऽ एक गोटे के गिरफ्तार करऽ में सफल भेल अछि। गिरफ्तार होबय वाला में भारतक पश्चिम बंगाल के 18 वर्षक विशाल राय रहल पुलिस जनौलक अछि। ओकरा संग सँ पुलिस 7.5 लाख रुपया बरामद कयलक अछि तऽ दोसर लुटेरा 2.5 लाख रुपया लऽ कऽ भागऽ में सफल भेल अछि। फरार रहल लुटेरा के खोजी भऽ रहल पुलिस जनौलक अछि। नेपाल संवत के नयाँ वर्ष के दिन आगामी कार्तिक 22 गते छुट्टी देव नेवार समुदाय सरकार संग मांग कयलक अछि। नेवा दय दब्बू के एक प्रतिनिधि मंडल आइ प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल संग भेंट कऽ ओहि दिन सार्वजनिक छुट्टी देबऽ मांग कयलक अछि। प्रधानमंत्री नेपाल ओ दिन छुट्टी देबऽ अपने पहल करबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। दबू के अध्यक्ष नरेश तम्राकार के नेतृत्व में विभिन्न मांग राखि ज्ञापन पत्र बुझाबऽ गेल टोली सरकारी कैलेंडर में नेपाल संवत आ दिनांक उल्लेख करऽ के नेपाल राष्ट्र बैंक सँ निष्कासन होबय वाला संपूर्ण मुद्रा में नेपाल संवत उल्लेख होबय के आ नेपाल संवत के राष्ट्रीय संवत के रूप में व्यवहार में लागू करऽ के लेल जोर देलक अछि। यह कार्तिक 20, 21 आ 22 गते 3 दिन सार्वजनिक छुट्टी देबा आग्रह कयल गेल अध्यक्ष ताम्राकार बतौलनि अछि। भारतीय सेनाक प्रमुख जनरल बीके सिंह 1.5 महीना के बाद नेपाल भ्रमण में आबि रहल छथि। भारतीय सेना प्रमुख सिंह आगामी पुस 5 गते से 3 दिनक भ्रमण करबाक तय होइतो कार्यक्रम बारे अंतिम निर्णय नहि होबय सकल जनाओल गेल अछि। बीतल मार्च में सिंह सेना प्रमुख भेल छथि। सिंह के राष्ट्रपति रामवरण यादव सँ मानार्थ सेना प्रमुख के सम्मान प्रदान करबाक कार्यक्रम अछि। नेपालक प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरूङ के सेहो भारतीय राष्ट्रपति प्रतिभा पाटिल बीतल अगहन के अंतिम सप्ताह मानार्थ सेना प्रमुख के सम्मान प्रदान कयने छलीह। प्रधान सेनापति गुरूङ 6 महीना आगुए सिंह के समय मिला कऽ नेपाल भ्रमण कर निमंत्रणा पठौने छलथि। गैर आवासीय नेपाली नेपाल में लगानी के वातावरण बना देबऽ सरकार से आग्रह कयलक अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल के आई भेंट कऽ ओ सब असुरक्षा आ राजनैतिक अस्थिरता से नेपाल में लगानी करऽ दिक्कत भेल उपराग देलक अछि। गैर आवासीय नेपाली संघ एनआरएन के अध्यक्ष देवमान हिरासन लगानी के लेल दोहरा नागरिकता के व्यवस्था कऽ देबऽ प्रधानमंत्री से आग्रह कयने जानकारी देलनि अछि। विदेशी पासपोर्ट लेने भर में नेपाली नागरिकता खारिज होबऽ के वर्तमान प्रावधान संशोधन होबऽ पड़त एनआरएनक अध्यक्ष हिरासन कहलनि अछि। विदेशी पैसा नेपाल में लगानी के लेल सेहो दोहरा नागरिकता के व्यवस्था होबऽ पड़त बतौलनि अछि। प्रधानमंत्री के सरकारी निवास बालुवाटार में भेल भेंट में गैर आवासीय नेपाली के प्रतिनिधि चुनाव में वोट खसाबा आ सरकारी नौकरी पाबऽ नहि सकितो विशेष सेवा पाबऽ पड़बाक मांग कयने छल। महोत्तरी जिला के पश्चिमवर्ती क्षेत्र समसी में डेंगू रोग के एगोटे बीमारी भेटल अछि। महोत्तरी के समसी वार्ड नंबर 3 के राम विलास महतो के 18 वर्षक बेटा अनेश महतो के डेंगू रोग लागल समसी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के लैब असिस्टेंट महावीर यादव पुष्टि कयलनि अछि। किछु दिन आगू मात्र भारत के दिल्ली से घर आयल महतो के बोखार आयल, पेट दर्द भेल आ जंडिस समेत के लक्षण देखऽ में अयला के बाद इलाजक लेल स्वास्थ्य चौकी में चेक जांच करौला के बाद ओकरा में डेंगू के संक्रमण भेल पता लागल अछि। वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री एवं सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेंद्र महतो माओवादी के भारत विरोधी क्रियाकलापक असर सीमा क्षेत्र में देखल जा रहल बतौलनि अछि। सद्भावना पार्टी धनुषा जिला कार्य समिति द्वारा आई जनकपुर में आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ भारतीय राजदूत के माओवादी जूता प्रहार कयने काज गलत रहल बतौलनि अछि। माओवादी नेपाल भारत के प्राकृतिक पारिवारिक आ जन स्तर के सम्बन्ध के ठंडाव के काज केने प्रतिक्रिया स्वरूप भारतीय सीमा सुरक्षाकर्मी मधेसी जनता के कष्ट द रहल सेहो ओ बतौलनि अछि। ओ माओवादी के लड़ाकू सब चीन भ्रमण केने शांति समझौता के विपरीत रहल कहैत अनमीन के निष्पक्ष रूप सँ एहि बारे में अनुसंधान करक जरूरी अछि कहलनि अछि। मंत्री महतो माओवादी तानाशाही व्यवस्था लाबऽ के लेल राजतंत्रवादी संग साठगांठ कऽ रहल आरोप सेहो लगौलनि अछि। आज जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 27.2 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। तीनटा अस्थायी न्यायाधीश के अस्थायी करबा लेल न्याय परिषदक सिफारिश। प्रधानमंत्री नेपालक आग्रह में शीर्ष नेता सभक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न। जनकपुर में रुपैया लूटि कऽ भागि रहल एगोटे गिरफ्तार आ भारतीय सेना के प्रमुख जनरल सिंह नेपाल भ्रमण में आबि रहल। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित है। नमस्कार। मिथिला के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज, अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज, अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज।